मैं तोरा पता छौ हे बाबू दोसर बियाह को के कन्या अनलकै हन। दोसर बियाह का कन्या अनलकै? शादी करके लाया हूँ मेरे घर की तू है लक्ष्मी, चल हट जा रे को लक्ष्मी, कहीं भाग जा को लक्ष्मी। हमर बाबू कोनो दोसर छौली छै फोचल है। के दाइ के दाइ बुझियो बात बेटा, बच्चा हो के केना कहै छै। शादी को को हमरा साथे केलो खेल बारिया, हाँ बेबी बच्चा छोड़ का दोसर स करै छी प्यार या, माहुर खा क मरब छोड़ क नै जाओ हमरा अपना राजा जी। ए, चलिए ना। पढ़ै लोज हम स्कूल जेबौ गे मैं, हम नहीं बकली चलेबौ। हम कहैत रहै छै मायके हमरा लोज के लोज हमरा पढ़ै लए जाइ छै, हम कोनो काम धंधा नहि करबो, तऽ हमर माइयो कहै बौआ पढ़ि लिख के मेरा अफसर बनिहे। जानू है, मैं तेरा दिलबर, तू तोरी बहिनी, मेरा ई जानू तऽ हमर है, बाबू छै। मैं तेरा ई कोन छौड़ी छै दिलबर। मिल रहल छै? अपनी प्रेम कहानी का ग्रंथ लिखेंगे। के डार्लिंग, हम अपने घर वाली को छोड़ के और तुमसे बेहद प्यार करते हैं, बेहद प्यार। अरे हम भी तुमसे बहुत प्यार करते हैं। I love you. I love you, I love you, I love you. अरे तोली के बाबू माय के कह के निकले छे गल छे से काज पर जाय छी, आ तो देखक न बीच चौराहा पर प्रेम के ग्रंथ लिखे छे आ प्यार मोहब्बत कर ले छे। हाँ ई कहू, हाँ। हम अहाँ के पायल दा कोने चली जे की भेलो? अरे तो चलू ना हमरा संगे बाजार, आइ पायल अहाँ के गहर गरहिए दै छी। सच में? हाँ। कते प्यार करै छै हमरा से। हाँ डार्लिंग, तुम कहोगे तो मैं अपना पत्नी को छोड़ दूंगा और तुमसे ही मैरिज कर लूंगा मैं। सच में? हाँ। अरे तोली के जब बाबू ऐ छौली से बियाह को लेते तो हम मला हमरा माय के की हेते? मेरे पे फोन पर 10,000 रुपया भेजिए ना। 10,000 रुपया? हाँ। तो ठीक है, अरे हमको दरमाहा तो मिलवे किया है 20,000 रुपया, उसमें 10,000 तुमको अकाउंट पर भेज देते हैं। सच में? हाँ। आप बहुत अच्छा है। हे भगवान, बाबू छपटा कमा कमा के एहि छौली के दऽ रहल छै, ते ते घर में खर्चा खर्ची नहीं दै छै एको गो रुपैआ। आय ई बात जाइ छै हम माय के कहै लए, आ माय के बजा के हम सबटा बात देखा दै छियै। हाँ ठीक रहतै, स्कूल नहीं जेबै हम। कि हम लोग कहीं और चलते हैं, ये रास्ता पेरा है ना, अगर कोई देख लेगा तो बात आगे तक बढ़ सकता है। ओ हम बुझ गए, कोई देख लेगा तो आपको पत्नी के जाकर के बोल देगा, इसीलिए ना आप अपना पत्नी से डराते हैं। अरे कैसी बात कर रही हो, हम डरेंगे अपना पत्नी से? हैं? अरे तुम तो मेरी जान हो, तुम्हारे सामने कोई नहीं है। तो चलिए ना कहीं खुल के करते हैं प्यार। तो बैठो। हाँ चलो। हम लोग। बथुआ के साग के मरझोरा बनेबै, बथुआ के साग के मरझोरा बनेबै, लभका चाउर के भात में हम सनी सनी खेबै, लभका चाउरक भात में हम सनी सनी खेबै, नून मिरचैया के स्वाद खूब लेबै, आलू उसैन का हम चोखा बनेबै, आलू उसैन का हम चोखा बनेबै, सैया के कहियो हम धोखा नहीं देबै, राजा जी के कहियो हम धोखा नहीं देबै। हाँ गे मत की गे, तू छैया जी के धोखा नहीं देबी आ तोला छान धोखा दऽ रहल छे। हाय रे छोरा रे, ई तू कोन बात बाजि रहल छी? आ तोरा तो हम स्कूल चली भेजने ना, तब तू ओतऽ की करै छी रे, की करै छी तू? स्कूल जाके मन नहीं? हाँ गे बाबू के हरकत यहाँ देखलियो ना छे, स्कूल जनाय हम बंद कऽ देलियो। बाबू के हरकत ई तू की बाजै छी रे? बाबू कथी केलकौ से? गे की केलकौ? मेन लोज में देखलियो छौली से गला मिले। छौरी से गला मिलत? अरे वो तऽ काज पर गेलखिन हँ ना। गे मत की गे, बाबू तोला कह के जाइ छौ काज पर जाइ छी, आ ओतऽ मेन रोड पर ठला भऽ के छौली से प्यार मोहब्बत कऽ लै छौ। छौरी से प्यार मोहब्बत? हे भगवान, जेकर अतेटा बेटा रहतै ओ मर्दबा एहन काज करतै? आँय छौरी से प्यार मोहब्बत करते घर में कन्या के छोड़ के केबा कर जाय नहीं आ छौरी से प्यार मोहब्बत कहाँ देखली रे कहाँ देखली मेन रोड में स्कूल वाला रोड नहीं छौ मेन रोड हाँ। ओहे रोड में देखलियो तीन कोनमा पर वहाँ देखली हाँ ठीक छै चल त तू चल त चल। देखै छी कतऽ है के मर्दबा चल हम तोरा देखा दै छौ हाँ ही मर्दबा जोड़ चित के घर में देते से नहीं होई है के आ छोरी बाजी करे है काम के बहाने घर से निकल का आय कहाँ देखली रे कहाँ देखली बीच चला है पर देखलियो तीन कोनमा ने हाँ हाँ तो ते देखलिए सही कहै छी ना हाँ चाही कहै छै तोल के लिए कहै छी अगर झूठ बात थोड़ा बड मैन मारबो से बात याद रखिए हाँ तू बड मैन मारबो हम आय हम स्कूल जाय चलिए या लचता छै त देखलिए कहाँ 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 देखलिए अत्ते देखने चलिए हाँ तो देखलिए अत्ते मोटरसाइकिल लगा के चौली जे मिले छलो तो कहाँ कतौ छै कहाँ कतौ देखा रहल है देखी तो झूठ ने बाजबो के अत्ते हम देखने चलिए ए अत्ते हम एना के लिए ना त एना के मोल के देखलिए तो ओतै छलो तो कहाँ कतौ छै छै कहाँ कतौ आय ई मर्दबा आखिर गेलै तऽ गेलै कहाँ कहाँ गेलै आय कहाँ तक केहन भऽ गेलै आय घरमे घर वाली या बाल बच्चा या तेकर परवरिश केनाइ छोड़ि कऽ ओकर झोर चित के देनाइ छोड़ि कऽ आ छौरी मौगी में लागल या आय आ छौरी के कहै छलियै अकाउंट पर में पैसा भेज दै छियै हाँ आ एतबा ने कहै छलै गहनो गलहा देब गहनो गढ़ेतै नहि गहनो गढ़ेतै तोहर स्कूल के फीस 3 महीना के बाकी छै उ देल पार नहीं लगे छै आ छौरी मौगी पर पैसा लुटा रहल है मन से पैसा लुटा रहल है लेकिन लागे? है कहाँ आगे चलता आगे चली देखी आगे कोन चीज चल गेल हेतै चल तऽ। लहा पर से हाय अगर मिल गेलै ना तऽ सबटा छोरी बाजी कनाइ के मतलबे निकालि देबै हम एहन कहूँ भेल ग कह तऽ आँय एहन कहूँ भेल हाँ बाल बच्चा पे ध्यान देना छोड़ के पर परिवार पे ध्यान देना छोड़ के कमा खटा के लोग 2 रुपया दे है ताकि घर हमर निक से चले हमर बाल बच्चा के निक से परवरिश हुए लेकिन नहीं एकरा तो छोरी मौगी पर ध्यान छै छोरी मौगी पर एहनो कहूँ भेल हाँ आँय? बाल बच्चा देखते की कहै छलो कि हे अहें छै हम बियाह करब हम ओहि कनिया के छोड़ि देब बियाह हाँ रे बाबू खाली मिल जाओ ना हम बियाह करवा देबै बढ़िया जी का हाँ बियाह करवा पट्टी वाली इधर कतऽ चललो हन हे भगवान केना घर के बात कही घर के बात कहम तो दोसर सुन के हंस भी करते वो बात ये है ना दीदी बउआ के हम स्कूल छोड़ा जाइ छियै स्कूल के हाँ नहीं ये नहीं ये झूठे कहया चुप रहो ना तू चुप रहो ना अपना घर के बात दोसर के नहीं कहवा के चाही बेटा रे नहीं तो दोसर कोई सुन सुन के हंसै छै मजाक उड़ेतौ ताना मारतौ ताहि दुआरे अपना घर के बात दोसर के नहीं कहू ठीक चुप रह। बुझियो हमर एते छोट बेटा अहाँके बेटा से छोट छै से अपने स्कूल चल जाइ छै अहाँके बेटा एते बड़का भऽ गेल भाती अब है स्कूल जाइ छै छोड़े छोड़े जाइ छियै हाँ कहले कतौ कुछो कीन देबै 5 रुपया के छोड़ा के भुतला के चलि एबै चलै छियै बहिन के हाँ कनि काजो यऽ ठीक छै, हमरा ठीक छै चलै आजकल छी देखियौ आ इहो बात छै ने आइ काल्हि बच्चाके जे छै गाइडलाइन करबाक चाही कियाकि बच्चा सब जे छै ने नहि जाइत रहै छै स्कूल लेकिन छोड़ि आयब तऽ बढ़िए बात छै मिलब घर पर हाँ हाँ आबि हम आबि अच्छा, घर ठीक पर छै, जाउ। आबि केहन भऽ गेलै तू केहन भऽ गेलै आँय कैला तू हमर बदनाम करबा पर लागल छै एक तऽ बाप तोहर तेहन भऽ गेल आ तू तेहने होबे गाँव घरमे बदनामी करेबे ओकरा तऽ कनिको इज्जत के परवाह नहि छै जेकि बाल बच्चेदार आदमी भेलै तऽ ओ हाथ गोर समेट के रहतै ने आ तब जाके छौरी बाजे करै छै ने में बाल बच्चा की सिखतै आँय माय गे एते दुलेलिए बाबू नहीं मिलले कतौ गे वएह तऽ बात है रे तू तऽ कहलही कि बाबू ओतऽ छौरी लऽ कऽ है लेकिन ओतऽ तऽ कहलियै एम्हर तऽ कहलियै कतौ नहि छै आखिर मनसा गेलै तऽ गेलै कतऽ आ गया तुम्हारा घर डार्लिंग हाँ डार्लिंग कोई तरह का दिक्कत नहीं ना हुआ तुमको नहीं डार्लिंग कोई तरह की दिक्कत नहीं हुआ आपके साथ इतना खाना खाए होटल में और पिक्चर देखे कितना अच्छा लग रहा था ना अरे इसी तरह हम लोग जो है बाहर जाके रोमांस करते रहेंगे सच में हाँ सुनिए ना और कहिए। घर जाइएगा तो क्या बताइएगा अपना बीवी को पूछिए क्या बताएंगे हम थोड़े ये बात कह के आए हैं कि हम जा रहे हैं बाजार घूमने के लिए हम तो ये कह कर आए थे कि हम जा रहे हैं काम पर और है। इसी बहाने तुमसे मिलने के लिए हम आ गए पता है डार्लिंग आप चल जाते ना तो मेरा मन नहीं लगता रहता है हमको भी मैं मैं गए अरे बा अत्ते मुंह फुला के बैठल छे बुझा रे कालियो हमरा भूख लागल है जल्दी चल खाइ ला दे ला जल्दी अरे बा चूल्हा छबने पजालल छे यानी कि खाना पीना नहीं बनलै मैं खाना नहीं बनेली बुझ आगे तू अत्ता मुंह फुला के बैठल छी खाना कखन बनेबही खाना किया खेबे जो ना बाप के कोर करे जे भुज के खोगा ना हमरा बजा ने माथा ने भूका न त मारबो बेटा उठा के कपारे भांग देबो हम भाग जो हमरा नजर से दूर भजो तो एना क्या बाजे छी के हाँ? हमरा अपने कथो के टेंशन है आई सारा धुआ के खाना के पड़ल खाना के भाग न रे भाग न टुनकी वाला भाग न जाइ छियो न तू है तो से भाग न आय भाग न, भाग न। कहो त हे मनसा की करे है नहीं करे है कहाँ गेल है नहीं गेल है अखन तक नहीं आयल है के हाय खाना के त हमरा अलगे टेंशन हाय खाना के दै छो बना के खाइए के खाइए लाओ गिलास पानी लाओ किया जय बबला साली में से बहु पानी नहीं पियला प्यास ले लिया प्यास ले हां अरे बहु भूख ले पठा देला प्यास ले पठा देला अरे पागल हो गई हो तुम अरे पागल हम भेल छी कि पागल तऽ अहाँ भऽ गेल छी अहाँ के माथा तऽ खराब यऽ आँय कह तऽ कतऽ गेल छलियै गेल छलियै कतऽ यहाँ कहू ने कतऽ गेल छलियै अरे तू सपना देख के उठी है क्या ओ हाँ हाँ सपना देख के उठल छी कतऽ गेल छलियै कहू ने कहाँ गेल छलियै काज पर गेल छलियै अरे चलो फोन फोन लगा तुमको क्या मालिक कह दिया है मालिक के फोन लगा ना पूछबे काज पर गेल छलियै कि नहि मालिक के फोन लगा अरे हम काम पर से आ रहे हैं तो फोन लगा ना मालिक के पूछिया हम हूँ लगा ना हाँ बुझ ये तू पगला गई है तू पगला गई है रे, किया हाँ? नहीं सुनने गेल छी माथा हमर खराब है हमरा लड़े के शौक है कि हम घबरा से लड़ू कहाँ गेल छलियै अरे कहाँ क्या जाएंगे काज पर गए थे हम काज पर जा रहे हैं ओ, काज पर गेल छलियै ना तऽ ठीक छै मालिक के फोन धरा के दिया हम पूछै छियै पूछै छियै मालिक से कि काज पर गेल छलियै कि नहि गेल छलियै कहाँ ना बड़ी काज पर जाय वाला काज पर तुमको कोई झूठ पूछ के कोई बात कह दिया है बना सुना के हो ऐसा कोई बात नहीं है अच्छा हाँ हमरा झूठ फूस कहल कैया अच्छा हमरा ने झूठ फूस कहै है तो महीना का पैसा कमैनी कहाँ जाय है हाँ कहाँ ओ जेते कहाँ पे फोन जाय है गूगल पे जाय है छोरी सबके अकाउंट में अरे जेते कहीं कहाँ नहीं जाता सब अकाउंट में रखे हुए हैं हम अच्छा हाँ। अकाउंट में छोरा के 3 महीना से स्कूल फीस नहीं भराई है तैला पैसा नहीं निकला है अकाउंट में कहना पैसा तो रखने छ मनता कर फुट्टा हैं टटीबा कहीं के हैं तुम सब तो हमरा मुंह में नहीं लगाना। कथी मुंह कथी नहीं है? लगाना है जब तक रहेंगे अंगना में तू ऐसा ही तो हमको पागल कर देगी अच्छा रहो तू ही हाँ, अंगना में। और तोरा तो हमर मुंह देखे में तोरा खराब लगत हो तो हाँ, तुम्हारा क्या बस खराब सुंदर लगता चीज है। मिलल हो सुंदर की खराब मिलल लगता हो रे बजर खसुआ कहाँ तू भगले हैं ओ भगले का आई दुआरे ताकि मौगी से छूट के भागे छिया फिर जा मिलल अपन बहू से चल चल जहाँ जहाँ जेबे अब तहाँ तहाँ एबो देखै छु हम तू कोन छोरी से मिले छी चल मनसा तू साग भात आइ कहलियै बनाबै छी हमरा बरके साग भात बड्ड पसन्द बड्ड पसन्द किएकि अखन सागके सीजन छै तऽ खेबाक चाही आदमीके हर दिन थोड़े मतलब सब दिन साग मिलै छै सब्जी साग तऽ रोज दिन लोक खाइ छै आ सागके सीजनमे जे छै साग खेबाक चाही चाची छियै हँ बौआ आउ अंगना में छी हँ अंगने की में कऽ लै छियै हैया देखियौ ने साग बना रहल छियै साग जे छै अहाँके चचा के बड्ड नीक लागै ताहि चलते कहलियै साग भात आइ बना अरे लै छी। खाना बनल ना है अखन तक चलले है खाना अरे हमरा तऽ खेनाइ में लेट भऽ गेलै साग तोरे चलि गेलै लेकिन अहाँके कहली खाना पीना खेली की सब खेली हन बाप के अल्हुआ पल छै खायब कुछो आँय स्कूल छै एलहुँ भूखले देखै छी अङ्गना घरमे भाइ ओनाहिते सब किछु पलल एखन चूल्हो तुल्हो नहि पजलेलै एखन तक आँय माय हमर भिन्ने आबै मुँह फुला कऽ बैठल एखन की कहै छी बुझियौ तऽ खाना आइ नहि बनलै हन आ मम्मी खाना अहाँके नहि आइ बना के देलक नहि ये कतऽ छै बनेतै की बताबू चाची अरे हमर माय हमरा बाबू पर कुलबुलायल छै ओहिके चलते देखियौ ने खानो नहि बनेलकै ओ अहाँके माय जे छै बाबू से झगड़ा उगड़ा केलक हँ हँ आ केना नहि करतै हमरा बाबू छै झगड़ा हमर बाबू कोनो दोछल छौली छै फोछल है के दाय के दाय बुझियौ आ बेटा बच्चा होकर केना कहै छै आइयो ये ई की बाजि रहलियै सही हन बात कहै छी ये आइए के बात कहै छी हम जाइ छलियै स्कूल तऽ हमरा बाबूके देखलियै एगो छौली छाते गला मिलैत छौरी साथे गला मिलै छै हँ ने एते तऽ कहै छलै तोरा से बियाह करबो बुझियौ यौ अहाँके बाबू हँ ये ई बात कहै छलै छौरी के हँ गे दाय गे दाय बुझियौ तऽ केहन अहाँके अब बाबू इएह भऽ गेल यौ। खातिर देखियौ ने हमर माय हमरा बाबू छै झगड़ा झगड़ी करतै आब देखबै खाली नहि एलै एखन तेँ आइयो केना नहि करतै आँय आइयो बेटा छै एते गो के आँय आ तकरा ओकरा सोचबाक चाही अहाँके बाबू के आ ताहि पर जे छै एहि तरहके कायदा छै ओकर शिक्षा छै ई शिक्षा नीक छै आँय की कहै छी छे बहू के झगड़ा में छला के हम पिछा रहल छी आँय, हम भूखे मरि रहल छी। आँय, एहिमे हमर कोन कछुले, हम तऽ बाल बोध छियै चाची। सही बात कहि रहलियै हँ यौ। सैं बहूके झगड़ामे जे छै एहि चलते कहै छै लोक, आँय, लड़ै छै सियानमे आ बच्चाके छै बुझियौ तऽ आ ई खेनाइ पिनाइ नहि बनेलकै आ खेनाइ पिनाइ खेतै नहि, बच्चाके कोन दोष छै बुझियौ तऽ। सबसँ बड़का खराब तऽ हमर हलामी बाप है। आँय, की कहै छी, ओकरा जब समझैके चाही हमर बेटा या बहू या, आ तब दोसर चोली छै किया प्यार मोहब्बत करके। सही बात कहै छियै। आँय, बजर खसुआ केहन भऽ गेलै आइयो, एते सुन्दर घर वाली छै, एते सुन्दर बेटा छै, अपना घर परिवारमे जे रहितै लागल रहितै, कमाइ छै धमाइ छै बढ़िआँसँ, आ से जे छै बुझियौ तऽ सहीमे कहै छै आइ काल्हिके दुनिया केहन भऽ गेलै, अपना बीवी बच्चा रहते हुए आ दोसरामे लागल रहै छै। आइ काल्हिके मर्दाबा सब दूर छै, बजर खसुआ सब केहन केहन भऽ जाइ छै। की कहै छी, भूख से पेटमे चूहा कूदि रहल यऽ। की कहै छी, बुझियौ भूख लागि गेल, बड़ा जोर भूख लागल यऽ। माय के कहबो के लिए तऽ माय केना ने खौजा के हमला पर दौड़ल। अच्छा बौआ, कहलकै भागि जो, एतऽ छियै निकल जो। से हम भागि कहलक? गेलहुँ। आब डोल होइ छल, अगर लैतहुँ बेसी भुकैतियै तऽ माइलो बैठते, कपालो फोड़ि दैते। हँ, पित्त गुस्सामे जे छै आदमी की कऽ सकै छै, भन्ने निकलि गेलो भन्ने। आ चिन्ता नहि करू। कथी? हैया, कहलहुँ कि खाना जे छै एखन लेट छै, लेकिन कनि खाना छलैया रखल, से ताले खा लिअ। लतका भात यऽ? हँ हँ, ई सब ताजे छै, भुजियो ताजे छै। साग भात पर भुजिया जे छै चचा के बड पसंद यऽ, लेकिन खा लिअ ताले बौआ। बनबै छियै तऽ गरम गरम फेर खाइ जेथिन सब। की कहै छी, हम तऽ ककरो कहै लए नहि चाहैत रहै छी। हमरा माय छिकबैत रहै, अपना घरके घट्टी कुघट्टी ककरो कहिहे नहि, नहि तऽ मजाक उड़ेतौ, से सब कहैत रहै हमर माय। अच्छा खाउ खाउ। लेकिन तैयो अहाँके हम अपन पेटक बात बतेलहुँ हन, ई बात ककरो कहबै नहि। अरे जे एहि तरहके बात छै बुझियौ नहि ने एगो कहबै। बौआ बच्चा छै, सब बात हमरा कहियो देलकै, आ कते माय बाप के बारे में सोचे छै, से कहै छै हमर बात नहि कहबै केकरो। बुझियौ कते बुढ़वा जकाँ बाजै छै। अरे नहि कहबै, अहाँ खाउ ने, कथी लए चिन्ता करै छी? अहाँके मन पतिया यऽ कि चाची जे छै एहन बात कतौ बजतै? आ हँ, ई सब चाची। बात बजहो वाला छै? गाँव घरमे ई सब बात जे सुनतै कते शर्म के बात छै से पता यऽ? हँ, अहाँके अपन हम छोटे छी ताहि दुआरे अहाँके कहि देलहुँ। अरे नहि, हम कहबै, अहाँ चिन्ता नहि करू। हम जे चाची ये, कहलहुँ कि ई बात हमरा माय बाबूके जाके समझेबै, कनि बुझेबै। ठीक छै बौआ, अहाँके बाबू मिलतै ने तऽ हम ओकरा जरूर समझेबै। आन दिन आबै छलियै तऽ हमरा संगे कते प्यार मोहब्बत करै छलियै, कते अच्छा से हँसि खुलि कऽ बतियाइ छलियै, आइ की बात है मुँह फुलेले छियै, बताउ ने। घुसकी, हमरा टेंशन एहि दुआरे भऽ रहल हन कि अपना दुनू आदमीके प्यार मोहब्बतके बारेमे कोइ हमरा कनिटा कहि देलकै हन, आ ताहिके कारण हमरा दुनू प्राणीमे झगड़ा झाँटी भऽ गेल, वातावरण भऽ गेल हन। अरे तऽ अहाँके कनिया के जाके कहि देलकै तऽ हम की करियै? झगड़ा भेलै कनिया से, मुँह फुला लेबै अहाँ हमरा से? आँय? लेकिन घुसकी, अहाँ नहि बात बुझै छियै। घरमे जेना गेलाके बाद टेंशन भऽ जाइ छै, आ कोइ बात होइत रहै तऽ हमरा अच्छा नहि लगैत रहैए। ओ तऽ अहाँके टेंशन हो जाइए आ हमरा नहि टेंशन होइ है? हमहूँ तऽ अपना माय बाप सबके छोड़ि छाड़ि कऽ अहाँसँ प्यार करै छी, केकरो बात नहि मानै छी हम। घरे हम अहाँके हमेशा नाम लैत रहै छी कि हाय हमर जानू कन्ना है नहीं है, और अहाँ अपना पत्नीके बारेमे सोचै छी, हमरा बारेमे अहाँ सोचबे नहि करै छी किछु। घुसकी, ओ बात नहि छै। अरे अहाँसँ तऽ हम प्यार करबे करै छी ने। आँय, आ दिलो जानसँ अहाँके चाहै छी। अगर दिलो जान से चाहते ना तो ई नहीं कहते हमर घरवाली झगड़ा कैलक, एना चाहे ओना चाहे कोनो चीज बोलतियै। अहाँ तऽ अइयै तऽ एकदम हँसी मजाक करितियै, जेना पहिले प्यार करै छलियै तेना करितियै, मगर देखली तखन से मुँह फुला कऽ बैठल छियै। अरे हम मुँह कहाँ फुलेने छी कऽ, मुँह कहाँ फुलेने छी? घरक वातावरण भऽ जाइ छै तकर माथामे टेंशन घुसि जाइ छै ने। अरे टेंशन करबै हीरो बाबू तऽ प्यार केना करबै? आँय? और एगो बात, अरे दुनिया जले वाला है तऽ जले दियौ, हमरा केकरो परवाह नहि छै। किया हम परवाह करबै? हम दुनूके प्यार करै छियै। अहाँके पत्नी रह चाहे गाँवके लोक रह, हम केकरो से नहि डराइ छियै, समझलियै? डार्लिंग, I love you. अरे वाह, बहुत सुंदर। बीबी बच्चा के छोड़ कऽ दोसर छौरी साथे रास लीला मना रहल है। अरे वाह, बड सुंदर। तो यहाँ तक तुम आ गई? हेबे कोना नहीं, अरे हेबे कोना नहीं। आय घर में हमरा ओहना छोड़ देला, हल्ला करैत रह गेली, बजाबैत रह गेली एम्हर या बात करे के, लेकिन नहीं हमर बात किया सुनते, हमर मुंह किया देखते? क्या की खूबसूरती जे निक लगे है, ई खूबसूरती एकरा भाग गेल है। आय अरे इसको तुम कुछ नहीं कर सकती हो। केना नहीं कुछो कहबै। मैं इससे प्यार करता हूँ। अरे प्यार एकरा तो शरम आवे के चाही, शरम आवे के चाही कनियो। अरे अरे शरम दुनिया कथी? में छले लड़का मर गेल, अते लड़का नहीं चला जे तू सब के छोड़ के हमर घर वाला के फसैली। अरे हम हिनका से प्यार करै छियै और हिनके से शादी करबै हम, समझ ले, कान खोल के सुन ले तोरा हम कहि रहल छियौ। हो शादी? हाँ। तो फिर हम कहाँ जेबै? जे बच्चा है वो हमर बेटा, वो कहाँ जेतै? ओकरा ते रखबी की? अरे वो कतौ जावे से हमरा कोई लेना देना नहीं, हम दुनू के ते प्यार करै छियै और साथे रहबै। हाँ हाँ कान खोल के सुन लो, आज से हमारा तुम्हारा रिश्ता खत्म हो गया, तुम अपना बेटा लेके तो अपना घर जाओ। अगर यह सब करे के छन तो फिर हमरा से शादी किया के लिए, किया के लिए अरे शादी हम हमरा से- नहीं किए थे तुम्हें शादी, वो तो मेरा पिताजी करवाया था ना। हमारा पसंद का जो है ये है, मैं इससे शादी करूंगा। अरे डार्लिंग कितना दिन किच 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 होता रहेगा, अच्छा नहीं लगता है, हमेशा किच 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 करते रहती है ये औरत। अरे डार्लिंग चिंता क्यों करती हो, ये दोनों आदमी चलते हैं शादी करके और सब दिन के लिए लोग काहे कचक बात खत्म कर देते हैं। यो आई की बदल छी, होश में त छी, होश में त छी यहाँ। हाँ हम होश में हैं, होश में हैं। जाते हैं आज हम इसे शादी करेंगे और अपना घर का पत्नी बनाएंगे इसको। देखो हमर जिंदगी ऐसे बर्बाद नहीं करो। अरे हमरा बारे में नहीं, कम से कम अपन बेटा के बारे में तो सोचो। अगर हम दोसर शादी कर लेबे तो ओकर की होते, कौन ओकर बेटा? परवरिश केना होते? और कौन पत्नी? रिश्ता खत्म हो गया। अरे चलो चलो। डार्लिंग, ऐसी अब बोलती रहेगी। शादी को को हमरा साथे केलो खेल बारिया, हाँ बीबी बच्चा छोड़ का दोसर स करै छी प्यार यो, माहुर खा क मरब यो राजा जी, माहुर खा क मरब छोड़ कन जाओ हमरा अपना राजा जी, माहुर खा क मरब छोड़ कन जाओ हमरा अपना राजा जी। आज से हमारा तुम्हारा रिश्ता खत्म हो गया, कान खोल के सुन लो। एक की बात हम बच रहल छी, अगर दोसर शादी यहाँ कर लेबे तो फिर हमर की होते, अपन बेटा के की होते, ओकर परवरिश के करता है? तुम अपना रास्ता देखो, मैं इससे प्यार करता हूँ और जब जीऊंगा इसके साथ और मरूंगा इसके साथ। हाँ जोड़े छी अहाँ के सामने एहन गलती नहीं करू। अरे चलिए ना। ऐसी है राहें कि मंजिल की मुझको खबर ही नहीं है। हाँ, ये कैसा सफर है, ये कैसी है राहें कि मंजिल की मुझको खबर ही नहीं है। ढूंढूं कहाँ मैं सुकून अपने दिल का, इधर भी नहीं है उधर भी नहीं है। फिर किसी दर्द ने मुझे किया बेकरार है, हमको तुमसे प्यार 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 हे भगवान, हम हल बाबू दोचल बिया को क्या लगे। मैं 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 बाबू एलो हन। हेलो बाप, तो हम की करियो? मैं तोरा पता छौ हे बाबू दोचल बिया को के कन्या लगे हन। दोसर बियाह का कन्या अनलकै? हो मैं चल चक्का गाली छे एले हन। चार चक्का गाड़ी से? हो मैं बाबू चल चक्का गाली छे एले हन। बाबू दुल्हा बनल छै आ एगो दुल्हिनिया छे। दुल्हा दुल्हिन? अइया देखी ना। शादी करके लाया हूँ मेरे घर की तू है लक्ष्मी, चल हट जा रे कुलक्ष्मी, कहीं भाग जा कुलक्ष्मी। अरे अखनो शर्म लिहाज है तो घर छोड़ के भाग जाओ, क्योंकि मेरे दिल की रानी आ गई है, इस घर की रानी। राजा को रानी से प्यार हो गया। डार्लिंग। हाँ डार्लिंग। आज से इस घर की तुम हुई लक्ष्मी और ये हुई कुलक्ष्मी। थोड़ा सा ला शर्म होगा तो डूब के मर जाएगी पानी में जाकर। हाँ, चलो हम लोग सुहाग मनाएंगे। कहलियो बाबू तो दोचल बियाह कऽ लेलकै, हमरा गोलो चलि गेलै। अब तो अपना सबके कहियो देखबो नहीं करते, तो अब अपना सब केना लबही? कोई बात नहीं बेटा, कोई बात नहीं। अरे तू क्या घबरा छे? तू कनको नहीं घबरो। देखी जब इंसान के पास बुरा वक्त आवे ना तो घबरा जाए, लेकिन बुरा वक्त में घबराए के नहीं चाहे। इंसान के हिम्मत से काज लेके चाहे। अगर घबरा जाबे तो फिर केना होते, हम तो टूट जेबे ना, टूट जेबे। लेकिन हमरा ना नहीं घबराए के, हम हिम्मत से काम करबे, हम संघर्ष करबे। हाँ हिम्मत से काज करबे हम। और जे बेटा हिम्मत से काज करे, संघर्ष करे ना, एक न एक दिन विजय ओकरे होए, ओकरे होए। हो नहीं तो बेटा अभी सारा के सारा कहानी तो बाकी है ना। हाँ अब होते एक नया कहानी के शुरुआत, नया कहानी के।